की करै छी अबल दे अबल दे अबल दे की करै छी तोर तोर आ तोरा सैयो क आ तोरो हम छोड़ देबो गए हमरा धोचिया सबके हम बना बना के देबै खाय लए आ सब काज काम करबै। धोची मनगज्जा मारतै, पलंग पर रोटी तोड़तै, आ हमर से कमबै छै बाहरमे जाके तऽ बैठ कऽ गद्दा पर खाइ छै। धोचिया कहीं के दाढ़ी वाला दाढ़ी कहीं के। आइ तऽ हम छोड़े वाली नहि छियै। बहुत अथी आदत सीख लेलकै ये धोचिया सब आइ कहीं के। अहाँके कोन छियै यहाँ तोगरी की कहै छै से डाइन मगिनियन भनर भनर करैत रहै छियै? डाइन मंगी जकाँ भनर भनर करै तब छियै। कोन चीज करै छियै? आँय? सुतल सुतल थकि जाइ छी तऽ जाइ छी टोला पर टहलना मारै लए। तऽ सुतल आँय? सुतल हम नहि थकबै तऽ अहाँके हम सुतल सुतल थकै छी, हमरा देह दर्द करै अहाँके। देह दर्द करै छै ने तऽ काम काज कर। से हम ककरो नौकर नहि छी से काम काज करबै। सैयो समझलियै? बैठ कऽ तऽ रोटी तोड़ै छौ, ओहो। आ बौओ रोटी तोड़ै छै बैठ तऽ कऽ। तोहर से कमेला खाइ छौ से? गै माय, बोलै छै केहन पुरि कऽ पछिमा तऽ घुरि कऽ हमर सैया बाहरमे नहि कमबै छै तऽ तोहर सैया कमबै छौ? हमर से नहि कमबै छै तऽ हमर से नहि करै छै घर पर, तोहर से करै छौ? तू करै छी? घर पर कथी करै छौ? लाज नहि छौ? ताश जे बाहर में कथी करै खेलैत रहै छौ? छौ से की करै बाहर छौ? में दारू पी के घोटा रहै छै से कथी करै छौ? आइ हमर सैया दारू पी कऽ रहतियै ने हाँ, तऽ इहो हाँ। जे घर जे बनल छै ने सेहो ने ते बनल बना रहतियै। देलियै दैन सास ससुर की से घर बनेलियै। तू सास बोलै छै ससुर। तऽ लाजो नहि छै। ई जे छौ ने समझली? हमर हमर मुँह जे छै ने हमर गेट। अच्छा। एहि गेट दना नहि गुजर, तू अपन नहि गुजरबी। रास्ता बना तू ले। नहि गुजरबी, अपन रास्ता तू बना ले, समझली? हमर घर दने तू नहि जा सकै छी। ई बुढ़िया जे गेलै ये ने, बुढ़िया के कनि आबै लए दै छियै। बुढ़िया गेलै, एक तें महीना तू मे आबै मौका कि के 6 फायदा महीना उठा मे रहल आबै। छी। बुढ़िया के आइ छोड़बै ने हम आइ। बुढ़िया बहुत बुढ़िया भरोसा चलि करै गेलै लगतै तें ये। मौका के फायदा उठा रहल छी। केकरा की कहै छै से अल्लू चलू करिए, समझलियै ने? अल्लो चलो हम नहि करै छियै, हम तोरा साफ साफ कहै छियौ। कथी साफ काज काम साफ? करबी तऽ ठीक छै। गोतनी छै तऽ गोतनी बन के रहू, सास बने के कोशिश मत करू। सास बन के एते दिन हाँ। से नहि कुछो जे कपार पर चढ़ल हम जाइ ओते छी। दिन से नहि कुछो कहै छी, बड़ बन के तोरा मानै छी तऽ की बड़ कपार पर बहिन चढ़बै? एहन बहिन के तऽ हम थूके धए देबै। बड़ बहिन एहन बहिन मानै के छै तऽ हम हमरा। झाड़िए से झड़वा देबै। झाड़ू से हमरा झाँपी के तोरा झाड़ि तोरा देबौ झाड़ि हम। देबौ, तोरा। बुझली? समझली? एहि घर से हम झाड़ि के तोरा निकालि हम देबौ बहुत हम। कदर इज्जत कर देलियौ, कदर बड़ समझ के। कथी के? तू कथी के? बहुत तोरा हम मानै रहियो तऽ की करै छी तू? तू मानै चुपचाप रही, हमे सुतल रहै छी आ खाइत हाँ, रहै छी। हाँ, हाँ तोरा हाँ टांग में करै तेल छी। तोरा टांग में तेल लगा देबो, केश खोखरि देबो, तब हम बहुत बढ़िया। हमरा हाथ में लखुआ मारने छै। लखुआ मारने रहै, 6 महीना बचल छोड़ि देलियै, खसने छै। देखली। 6 महीना वएह छोड़ि करने छोड़ि देलियै, देह में नहि देह रुइया हाथ पार होइ छौ। सुखा गेल ये काम काज करि करि कऽ। आ ई ढेंग जकाँ मटा गेलै कोठी जकाँ। मटेबै ने तब चारि तोहर चौकना आ अतरी से देह भीतरी भोकना। खोखरै छौ। भीतरी खोखरै छै। तू मटा जो, हाथी बनि जो तू। से आबै छौ ने तऽ से के कहिया अलग रह। कथी बुझली? से के? अलग तू भए अलग जो। रह, हमरा हाँ, हम फरक अलग पड़ै रहबै। छै। हमहूँ हाँ। अलग रहबै, कथी छै और से? एकटा एतना तिनका ने देबो जोर कथी? से। तू हमर बुझली? दादी छी से, तू हमर दादी। सास छी तऽ से, तू नहि हमर देबही? सास छी, तू हैं? हमर दादी तू हमर छी। सास छी, तू नहि देबही। देखिए के कोन चीज नहि दै छै। आ जो ने घर जो ने। छाती पर छिपाटी तोड़ के ला छिपाटी लेबो, वएह समझली? छिपाटी तोरा देबो तोड़। नहि कर्रा बुझली? मर्रा छिड़का देलियै। हाँ, कर्रा हमरा पर मर्रा। सिखाबै छै हमरा। हमरा कर्रा पर मर्रा छिड़का देबही। तऽ हमरा तू कुछो नहि देबही। तोरा मुँह के थकुच देबो, थकुच नहि, बुझली? दम से थकुच। अगर एक बाप के दम? बेटी छी तऽ हाथ आ लगा के कनियो बैठ दम सकै छै छी। बहुत। समझली? एक बाप के बेटी छियै, ले। अगर बैठ भाई, गस। आबल देता तू हमर सिया के, तोरा हम नहि सिया लगा के सिया? थुआ देलियौ तऽ। तोर सिया के कहि देते हिम्मत छौ तऽ? बेसिया के लाश फेर नहि कहै छी, अहीं कहै छी, फेर। तोरा फेर कहै छी, फेर कहै छी, गै। गै, रानी फेर कहै कहीं के। हमरा से कुछो नहि। आबै लए दै सिया के। आबल दे, आबल दे, की करै छी? आबल दे, की करै छी? आबल दे, की तोरा करै छी? आइ तोरा हम पते आबल दे, की करै छी? आबल दे, आबल दे, आबल दे, की करै छी? तोर तोरो आ तोरा सैयो क आ तोरो हम छोड़ देबो गै। हमरा कने भेलै? एहिमे मटकी के मटकी के मटकी गै, तोरा हम ऐ तू हमरा मारबी? तू हमरा मारबी? तू हमरा मारबी? तोरा तऽ हम देखू आइ नहि झाड़ू से आइ झाँपि लियौ तऽ फेर कथी लगे राड़ी मार तू आ इएह झाड़ू लगा तोरा मारि दे। तू हमरा झटकी फिर हमरा तू झटबी? हमरा जागा ओना मारै छै दम छौ तोरा? तोरा दम छौ? दम छौ? दम छौ? दम छौ? मार तो आबे दे तोरो आ तोर साइयो के। आबे दे। आबे तोरा बगनी से नहि झाड़ि जरा खेला रानी बेट खौ की जनमल बा डाल हे। कोन खानदान के चलाजे नहि छै। केना ककरा गारि दल छै? धुने गारि दल दुर्गा गारि नहि देबै? हैं तोर तोर भौजा एते की कहै छै बढ़िया हमरा झाड़ू के मारत? हैं ई बताबू ने पहिले, अहाँ फाइनल केन करै छियै? कथी दुनूटा? हैं मतलब दुइए गो छियै तैयो मे लड़ाइत रहै छै। दुइए गो नहि छियै, कोन छियै? ओकरा 6 महीना तक एकदम नया नहि एलियै तऽ एकदम सेवा सत्कार केलियै तऽ बहुत बढ़िया हमर बहिन छियै। आब कर्रा के मसाला निकलै छै कि से आब सब कुछ कर तू नौकर नियन। हम करै रहियै तऽ एकदम बैठल बैठल हुड़े रहे। आब कहै छै हमे तऽ करैत करैत दुबरे आ गेलियै। आब डाइन मुगनिया हतो ओकरी भंगरैत रहै छै। ओते नहि जानै छियै, 2-3 दिन तू करिए, 2-3 दिन ऊ करतै। कथी? नहि बनै छौ तऽ हमरा हमरा मुँह अहाँ बोलबे करबो, ओकरा मुँह किया ने बोलबै? रानी सबके मुँह बोलबै। उठा उठा के पटकल करा पूरा ओ तऽ ओतने ओतने टा रहो और उठा के पटकबो। कथी देवर चिबो? जी, उ चकलवा की कहते, उ टकलवा की कहते, बजर खसवा मम्मी हे के पास हमर घर लड़े वाला छै। टकला नहीं कस के, नहीं तो फेर उठा के पटक देबो, समझ गेली? हे, की भेलै? पहिले फोन राखू, की भेलै ओकरा फोन राखू। बड मार मार लगे है बुझली, उ घर में रहे छै उ तो ओतने टा भेलो, ओतने टा भेलो, मुड़ी पकड़ के तोड़ देबो, हे। देखै समझली? केना केना बजै छौ। छाती पर नहीं छिपा के तोड़ देलियो। हम कहै छियै बजर कसवा के देखी तू 100 गोटैया त आ हमरा फटवा के दे बोला तऽ ले, मैं बोला ठिका ले, रहबो। बोला ले, हमरा नहीं फरक पड़ै छै, बोला ले, हमर बोला ले। घर वाला के कहै छियै लोक तऽ कहै झाड़ू छै लै छै टांग में। कि हमर छोटका भाय छियै, हम अपन भाय से केना अलग हेबै? छोटका भाय भाय छियै। बहु जे छै ने राड़ी कही के धोछै या मुँह मंगडाई। पकड़ के थूर देबो, गाड़ि देबी। देखबी अखनी? देखबी तू? देखबी? हे, गाड़ि दाक तू, देखी त, देखी तू गाड़ि दाक। हे, फोन राखू ने, की भेलै? तू तऽ गाड़ि दाक देखियो कोबे। अपन भाव के समझा लियो, की भेलै? बुझलियै कि नहि? भेलै की? भले कि हम अपन अंगना घर झाड़ू बहारू करैत रहै छियै, 24 घंटा काम करैत रहै छियै, आ बहू के कहलू काज करै लए तऽ भीड़ के लड़ै लए। हे, हैं? ठीक है तऽ कहिया, केना कथी कुछ अहाँ करै छी? सुनलियै? अहाँ कान से देखलियै, आँखि से देखलियै यार? हैं? हमरा हमरा से से खौकी कहता है, भाई खौकी कहता है। रंडी के मुँह मेच नहीं पड़े छै कोरती। देखियौ हैं? केना केना कहै छै, रड़वाही उल्टा के, केना कहै छै। हैं? राड़ो के। कहै छियै हमर घरो वाला बाहर कमबै छै, हम घर में हमर घर वाला की सुतल रहै छै, हमर घर वाला एकदम सुतल लब रहै लब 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 हे लब करैत भगवान, रहैया। साला, मौगी के लड़ाई में दुनिया एतेक नहि फरियलै या। दुनिया में फरियाले तऽ अहाँ फरिया दियौ, लियौ बौका अलग। नहीं छौ बोलै छी तऽ हरे ए, एना बोलै तकरवा छै। तू तऽ लागै छै भौजाइ से फसल छी, तें जे छै ने तू एना लोक ओकरे बोलै छै। पक्ष लै छी। कथी फसल केना बोलै छियै। छी? कथी बोलै छी? ए, तू एली केना तब कहै छै, देखै छियै? कथी बोलै छी? ए, तू एले तऽ गाम ओकर फँसि से गेलियै। कमबै छै, तू की नांगर लू छी? तोरा बेमारी बज्जर खसल छौ देह में, तू नहीं कमबै छी? ए, तऽ हम काम नहि करै छी तू घरके। तऽ किया कहै छु? किया कहै छु धोरबी? किया कहै छु? पूछी ने मुँह पकड़ै ए, तू ढोरबी, तोर पूरा खानदान नहीं ढोरबी। ढोरबी, लाजे नहीं छौ ये। अच्छा, तू ताश खेलै जाइ छी, सुनो, तू ए। ताश खेलै ले, हैं? ओकर से दारू पी के बाहर में घोटा रहै छै, तोरा कहै छौ तऽ हमरो ताश बोलै खेलै। छै कि हमर से तऽ दारू पी के घर तब- चलै छै, तब कोन कमबै छै के तब घर कोन केना चलै छै? अरे हमरो केना घर बोलै चलै दियौ छै? ने। हम की बोले, अहाँ के बहु बोले तू ना कोन दैया। चीज- तू कोन चीज बोलबी? तोरा तऽ लाजे शरम नहीं छौ, तोरा चक्कर में हम लड़ाई करै छियै। आ तू मोगी नियन एकदम चूड़ी आ साड़ी पीन ले, अब घर में बैठ रह। एक थप्पड़ देबो ने, लड़ाइए करने बिसरि जेबी। हाँ, तऽ हमरे हमरे कोनो बात के सब मरद जकाँ करबै, तोरे जकाँ मरद जखन मरद जखन करै छै। हे, नहि। जेना गाड़ पर लादा ठेलत ने, ओना औकात पता चलि जायत। ठेलत कथी ठेलत? तोरा जेना गाड़ चलते पर लादा ठेलत। ठेलत। तोरा कथी चलते हमरा ठेलत। चलते? तऽ बियाह कर ने ले, किया ने बियाह कर ले? हमरा नहि फेर बियाह देखियौ करके केना लाबतै। कहै छै, देखियौ। एना लोक बोलै छै। बियाह कर लेतै, केना बोलै छै? हमरा तऽ तना लागै छै तू ओकरा से फसल छी, तै लए केना तू हमरा बोल रहल छी। अच्छा, हम समझ गेली ने? फसल तऽ छियै। तोरा चक्कर में तोहर हम कपार फोड़ि दिअ। तोहर कोन ठीक छौ? हे। तोहर कोन ठीक? कोनो ठीक नहि छौ ये। नहि छौ कोटी, शरम विचार नहि छौ तू जे बोलै छियै। हमरा तोरा कथी अहाँ लाज के शरम कोन होतै? कोन चीज सुनब? कोन चीज सुनब? जेना गाड़ पर लदा ठेलत ने ओना पता चलत, समझ गेलियै? गारि पर लदा के चलै कि मुँह पर लदा के ठल, जब ठलतै तब ने ठलता, नहि ठलकै या। तऽ ठेलैया ने, तोहर देखै छियै ने, मुँह अहाँ कारण के अहाँ ठोर घर पर रहै सड़तै। छियै से सुनै लए हमरा पड़ै छै। एना लोक कहै छै। कथी करै छै? कोनो बात छै, की भेलै पहिने क्लियर का कर कहलहुँ तब तऽ ने। की भेलै? की भेलै? की भेलै? हम नौकर नीन खटैत रहबै, गिरथाइन एखन बैठल रहतै। देखियौ केना झूठ बजै छै, केना ई झूठ गिरथाइन बजै छियै। छै। तऽ गिरथाइन छै तब ने, खटलियै। गिरथाइन छै तब ने गारि दै छै। ई तू हाँ? खटली सुनी। तऽ किया ने बराबर तोरा बराबर से 5 साल खटैया? पहिने एलै या। हाँ, 5 साल पहिले तऽ घर हम कामक गेलियै। छै, कथी छै? कामक 6 भेलै। महीना लिए तऽ अब जे करलियै सब कुछ, तो वएह बुझै छै सब कुछ नौकर नियन एते करि दियै। एते दिन अहाँ घर काम घर के काज काम नहि चलै रहै, आइये चलऽ अहाँ लागलै। रहि जतियै लए कऽ, हमरा कथी लए बियाह करा के लाबलियै? अहाँ रहि देखियौ। जतियै लए कऽ। केना एना कहैया एना लोक देखियौ। बोलै छै। केना बोलै छै लोक? लोक बोलै छै केना? एना लोक बोलै छै। तब केना बोलै छै अगर लोक? दोछिया हे? अगर फेर दोषी नहि कहि सकै छियै। दोषी नहि कहि सकै कथी लए तू छियै। अपन भाइये से हे? मिला के देखाबै खातिर, देखाबै खातिर। चुप हो ने सुनू। देखाबै एगो खातिर। अहाँ जे बोलै छै का लाग रहै लै छै। तऽ अहाँ तऽ भौजाइ के पक्ष लै छियै ने, गारि दै छै ने, तऽ अहाँ नहि सुनै लए आबै छै, हमे सुनै हे, छियै। तोहो गारि देबही ने, कि वएह कथी हम गारि गारि दै दै छै? छियै? आगाँ से गारि देलकै बताउ, तऽ तब पीछा से गारि तू गारि दै देलियै। छै, तू आ गोर लागल हाँ, छी। गोर लागै छियै ने अच्छा, तब। तू एकोटा गोर गारि नहि खूब दै छी। लागै। एहन नटीन गोर खानदान खूब के लागै। ककरो नहि तेहन देखलियै के नटीन दुनियामे, खानदान के बुझलियै? नहि देखै छी। एहन कोनो बात ककरो के नहि छै, देखलियै। तू की भेलै हमरा के कहबी? नटीन खानदान? हम ओकरा समझेबो, कोन चीज? तोरो अहाँ हम समझेबो। कोन चीज कहब? कोन चीज कहब? हाँ? कोन चीज कहब? तू तू गार्जियन भए गेलियै? कथी गार्जियन भए गेलियै? हमरा गारि देतै, अहाँ खड़ा भए कऽ तू ओकरा देखबै। गारि नहि देलियै? हाँ? गारि देलियै तऽ कथी छियै से? जब तू हो के ओहो गारि देलकै, तोहो गारि देलही तऽ बात खत्म करत है। तऽ लिअ ने, ओकरे लए कऽ रहू, हम जाइ छियै अपन। ओकरे लए कऽ रहू, हमरा नहि फरक पड़ै छै। एना तोरा देखियौ, कहैके मतलब केना की भेलै? हमरा कहैके मतलब तोहो गारि देबही, हमहूँ गारि देबै। कथी? अहाँ अहाँ गारि नहि देबू, की कहलकै? तऽ हमर घर तक रास्ता ने, हम घर में सुतल ओकर रहै छियै। समस्याके समाधान नीक सँ आइ करबै। तऽ की समस्याके समाधान? तऽ ठीक छै, तऽ अहाँ कथी अहाँके समस्याके घरोवला दुनू समाधान? मिल कऽ हमरा ठोटा के दाबि दियौ ने, मारि दियौ। हमर घर वाला तोरा लए कऽ रहि जो ने, हम कथी रहबै? देखै छियै केना करै छै? आँय, भायसँ बात करू आ कहू कि अलग भए जाउ ओकरा लए कऽ। एहि घरमे एना नहि चलत, डेली डेली साँझ भोरके 24 घंटा नाटक जे करै, देख केना करि कऽ घिसिया घिसिया कऽ मारलक यऽ। आँय, ओकरा छोट बहिन मानै छियै तऽ कथी? आ दूगो बात हम अगर कहियो देलियै काम काज नहि करै छै तऽ ओ बस पकड़ि कऽ हमरा देलक अथी करि। आब की करबै? अहेर कर बियाह खर्च करलियै हम अपना मन से तऽ करलियै नहि। बियाह करलियै तऽ की? हम नहि करलियै अपना मन से। बियाह करि देलियै तऽ अहाँ मूड़ी पर जेहन चढ़ेने छियै लागलै ने, तेहन मिलल दुनू टा के तीनू टा मूड़ी के पर हमरा चढ़ेने की छियै ने शुरूसँ। हम मूड़ी पर की चढ़ेने छियै? तब ने गप हम अहाँके भरि दिन गप दुआरि नहि पर काम करै मानैया। छियै, कनिटा मौका मिलै छै तऽ कभी छोड़ा सब ताश खेल लै छियै। तऽ हम कोन कहतौ अहाँ से उलहन किया दए दै छियै? ताश खेलै छियै तऽ हे करै छियै तऽ हे करै छियै। ताश दिया कहि देलियै, कहि देलियै अहाँ हमरा देखियौ, से सुनू। छोट छियै, कहि देलियै तऽ की भए गेलै? अकेना भैयाके बारेमे कुछ हम बोलम अहाँके तऽ अहाँ खराब लागत, तेना हम ओकर तुला छियै। अहाँ अच्छा। बोलि दै छियै नहि कमबै अच्छा छौ, नहि खाइ शान्त छै। रहू। अहाँके बारेमे हम कहि देलियै अहाँ छोट छियै चलते। अहाँके भैया के हमरा बारे में नहि की नहि कहलकै? दारू पी के घोलटल रहै छै बाहर छोट में। छियै चलते। हाँ, हमरा 10टा बात कहि दियौ तऽ हम बर्दाश्त कए लेबै। ओकरा हम कुछो नहि ओकरा कहलहुँ। हमरा बारे उल्टा सीधा कहै छै, नहि कमबै छौ, रास्ता होइ तऽ निकालि ले, तऽ नहि निकले देबो तऽ कहियो जानि हम बुझि केना कऽ घर कहलहुँ, हम जानि बुझि कऽ नहि काम काज करैया तब हम कहलहुँ यऽ, बुझलियै? ओ तऽ एते सीरियस दिन से तऽ हम नहि अहाँ करै ठीक रहियै। छै, अहाँ जानि बुझि कऽ जे कहलियै केना करलियै, लेकिन ओ तऽ हेबे दिल पर बेसी ला लेलकै। दिल पर बेसी ला लेलकै, लोक के सिखै छियै। हमरो जे से बोलि देलकै। अगने अगने जाइया, लोक के मौगी छोड़ी के सिखैया, बुझलियै? अगने अगने जाइया लोक- एते दिन अगना नहि जाइ रहे, टोले टोले तऽ नहि कहै रहे। एगना एगना जाइके लिए मना करने रहियै तऽ की कहलियै? नया छै, कनिटा गप तप करतै, लोकके मोन लागतै, गेलै तऽ की हेतै? सब गप तऽ अहें के करै छी। हम बेसी नहि कहै रही, बुढ़वा बुढ़िया कहै रही, बुढ़वा बुढ़िया बुझलियै? कहै, बुढ़वा बुढ़िया कहै बुढ़वा रहे। बुढ़िया गेलै आ घर में नाटक शुरू भऽ गेलै। नाटक शुरू हमे सब गलती अहें के देब, सब नाटक अहें करै छी। हम गलती छेबे करिए, आब कोई बात नहीं हले। लियो जब- भाई से बात करू आ जे हमे की कहियो बात करू? करू। हमे की कहबै? कहियो अलग भए मतलब जाओ। अहाँ दुनू चक्कर हम दुनू भाई अपन अलग रहियै, कहैके मतलब ई भेलै तऽ हम जे की तोरा करबै? दुनू के चक्कर में हमे दुनू भाई में दरार पैदा कए ली, मतलब मौगी जे दरार नहि, हम नहि कहै छी तऽ इएह दरार। ने भेलै आराम बात। से देखियौ, अहाँ लग भए कऽ रहबै ने सुनू, हम तऽ बढ़िआँ जब रहतै। हमरा दुनू भाई के लड़ाई नहि होइ छै कोनो बात के तऽ अहूँ दुनू टाके नहि होना चाही ने। तऽ जब हम आगू से झगड़ा नहि करै लए चाहै हम छी। ओ नहि जानै छियै लड़ाई के करे या नहि करे, पहिने ओहिसँ मतलब छै गाम घरमे लड़ाई नहि होना चाही। देखियौ, आ नहि अच्छा बने ठीक छै, नहि हम बनैया तऽ अखनी दुनू टा अपन चोखा चोखा चूल्ही अलग कए लिअ। अलग करि लेबै दूटा समाज के हमरा नहि बोला के कहिया अलग लाबू, दूटा समाज के बोला के लाबू आ या तऽ ओ अलग करि लेबै चौका चूल्ही तऽ ठीक छै, आ नहि तऽ बाड़ी लागतै काम करैके, बुझलियै? आ बाड़ी लागि जेतै बाड़ियो समाज नहि के। देखियौ, बाड़ियो नहि लागत, बहुते भए गेलै। मानि चलू अहूँ किछु बोलि दै छियै, ओहो दिमाग पर लए लै छै आ कहियो हमहूँ उल्टा सीधा एना बोलि देबै। देखियौ, सबके अपना अपना पति पत्नी प्यारा होइ छै। हँ, होइ छै ने। ठीक छै, हमरा मानै पता छियै छै हम। लेकिन अखनिये केना आब जस जोड़लक भौजाइके फँसल छी अरे तऽ हई छी हऊ छी। सुनू, अखन खातिर आब जब ओकर मोनमे रहै छै हम हमरा बोलले तू ओकरा मारब तऽ ओकरा जकाँ बुड़बक नहि छै अहाँके मारऽ लागब। हम तऽ देखबै मामला की ठीक छै। छै, जाउ बोला के लाबू ग, चूल्हि चौकू अलग करू आ अपन भायमे भाय। माय आबै छै आ तकर बाद कोनो हिसाब किताब हम समाज किया बोलेबै? माय एतै दुनू टा चूल्हा चुकी अलग कए देबै। नहि, समाज बहुत भए गेलै ने, हमरा पता छै। जब जब पैंटमे हगै रहियै ने तऽ हम साफ करै रहियै, बुझलियै? माय अहाँके नहि करै रहै। हे, पेंट मे हगे रही, बेदरा रही है। बेदरा ठीक छै, तऽ रहियै। अहाँ घरमे एहन साफ करबै? नहि तऽ आइ हम खराब भए गेलियै? तऽ अहाँके हम खराब आइ हम कहै छी? बुरा भऽ गेलियै? जे- बहू के पाट पति पत्नी सब अरे प्यारा साला, होइ ओ छै। कहै छै तोहर पाट, तू कहै छै ओकर पाट। हम ककरो पाट लै छियै? जे ओकर पाट ले तोरा चार थोड़ा नहि जात छियै। एना के बात ओना कहि देलियै, एना के बात ओना कहि देलियै। अरे हम आँय? तऽ हम की करियै? तोरा जकाँ की लड़ाइ करियै? करियै? समाज के नहि बजेबै? समाज आ, कथी की कहै छियै, भाय भाय मे अलग। एतेक हमरा घरमे समाज एलै जे बोलेबै? नहि तऽ समाज नहि एलै तऽ के फैसला हे करतै? सुनू, मैं आबै छै चूल्हा चौकी दए कऽ अलग करबा। माय माय की करै छियै टकला कहीं के? आँय? हे, ई टकला केस के टकला चक्कर में ना दिमागो उड़ि गेल छै उल्टा अहाँके। सीधा दिमाग बात नहि लगबू। उल्टा सीधा कथी लगबै छियै? हे, सुनू, आइ बहु सुनू। बड़ा प्यारा भए गेलै, हम अथी खराब भए गेलियै। ओ बहु कहै छै तोरा दिए, तू कहै छै ओकरा दिए, मतलब बहु हमरा केहन केहन बात कहि कऽ गेलै, हम फसल छियै। आँय? आ तब तऽ ओ तोहूँ हम हम कहलियै, अहूँ मिलेलियै। कहलियै उल्टा सीधा गप। कथी कहलियै? हम अपन कहलियै जे हमरा अहूँ सास कहलियै फसल रास्ता छी। निकालि ले, हमरा ठीके ने कहले, हमरा कहलियै। कहले। ठीके ओकरो कहलियै। जे फुरले कहलकै लड़ाइ के बात कोनो नहि छै। मतलब कि उ छोट भए कऽ हमरा अरे, कुछ से कुछ हमे कहतै। ओते नहि जानै छै। माय आबै छै, चूल्हा चुकी अलग करा देब बस। चूल्हा चौकी कथी? अखनी अलग भए जाउ दुनू बहू के लए कऽ। हँ, ठीक है।